एकरा एकरा घुमाबै छै तऽ घुमबे नहि करै छै। कहलियै एकरा खोपिया आनि कऽ देलक गैसके, से खोपिया नहि आनि कऽ देलकै। ई जे छै ई ओना कते दिनसँ पड़ल छै। कोनो भी चीज कही, कोनो भी चीज अहाँके कहै छी ने तऽ अहाँ एकटा कोनो काज नहि करै छियै। सुनै छियै अहाँ? बिल्कुल। हँ, अहिना करू, खाली अहिना करू अहाँ, खाली बिल्कुल बिल्कुल करैत रहू। सब सामान सब देखियौ खाली भए गेलै हँ। सबटा सामान एक बेरमे जे आनबै तऽ से नहि आनि कऽ दै छियै। ई सब देखियौ तऽ आधा किलो अहाँके कहै छी जे हम 5 किलो तेल एक बेरमे आनू, से 5 किलो तेल नहि आनै छियै अहाँ। सामान कहै छी जे सबटा एके बेरमे लए आनू, एक महीनाके राशन, सेहो नहि आनै छियै अहाँ। हरदम ने फोन पर मे लागल रहू, अहाँके तऽ फोने काल भए गेल, हमर गप नहि सुनब कखनो। अरे तऽ अहाँ की झो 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 करैत रहै छियै 24 घंटा? झो झो करै छियै हम? हम कोनो गलत बात कहै छी अहाँके जे सामान सब एक इकट्ठा दियौ, एक बेर मे दियौ आनि ना कऽ? ना ना ना, अहाँ कहियो गलत बोलि नहि सकै छियै, अहाँ कहियो गलत भए नहि सकै छियै। अहाँ ककरो मर्डरो करि देबै ने, हम कहबै वएह आदमीके गलती रहै, अहाँके चाटके गाड़ीमे किया गेल। तऽ लिअ ने, नीक लागै से करू। अहाँ की छियै से अहूँके मालूम नहि यऽ, बुझलियै ने? कथी छियै हम? हम कथी छियै? कथी छियै हम से कहू ने। अहाँ ओ छियै जे आबिते हमर जिंदगी के ने झंड करि देलियै। कथी? अरे धन्य करि देलियै, धन्य धन्य। केहन के सामने मे बात बदल लै छै, केना कहै छै लगलै झंड आ लगलै कहै छै की कहै छै ने, बाप रे बाप, सुख शांति केना बात बाजै छै, तुरंते मुँहे पर बात बदलि लै छै। हरदम जे छै से मोन कहै छै कि मोन कहै छै कपारे धरिए दिए, धरिए दिए, मोन छै कपारे बोल के जड़ल। चल, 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 चल। बोल जा बात जा जा बात कहबै तै ऊ ऊ कथी? आब नाचू। जिंदगी झंड गेल जहिया से एकरा संगे बियाह भेलै हमर जिंदगी हमर झंड करलक। हम जीव तोरा के कोनो चीज एकरा हम कहै छियै, कोनो चीज कहै छियै तऽ हमर एकटा गपके ध्यान नहि दै छै, एकटा हमर कोनो गपके ध्यान नहि दै छै। भरि दिन भरि दिन मोबाइल चलबैत रहता, लैपटॉप चलबैत रहता, टीवी चलबैत रहता। हम कोनो चीज कहबै तऽ ध्यान नहि देता, खाली ओ करैत रहता। हम कोना के जीबै एकरा संगे? नहि कोनो सामान आनि कऽ दैया, जएह चीज कहै छी दै लए सएह चीजके उल्टा अपोजिट हमरा सब चीज आनि कऽ दए दैया। कोनो कपड़ा कही, कोनो चीज कही, आइ तक कोनो कोनो सामान नहि नीकसँ देलक। कोनो जे मेकअपके सामान कही, आइ तक कहियो नहि देलक। तऽ हमरा जे छै से ई एते कहैया कि जे नहि, जहियासँ एलियै तहियासँ अशान्ति कए देलक। हमरे उल्टा ले कहै छै। हरदम एकर दुःख कष्ट भोगैत भोगैत, एकरा एकर देल दुःख भोगैत भोगैत आब हम तंग भए गेलहुँ ओकरासँ। केना कऽ हम जियब तकर धारे? हमरा एखन कहैया नाचू नाचू। हम नाचै छियै? नाचै छियै हम? केना कऽ हम एहि आदमी संगे जीबै? कहै छै हमरा नाचै लए के बाबा, हम नाचै छलियै या? केना कऽ हम एहि आदमी संगे जिंदगी कनिए टा छै, पहाड़ भए जेतै जिंदगी हमर। आब हम केना कऽ जियब? हे, कोनो गाबल आबैया? पहिने गाना चाहिए अहाँके, इंडियन आइडल में जाना चाहिए अहाँके। अरे तेरी के तेरी के, हट। अरे एक मिनट। कोनो कपार फूटि जाइ छै। ते भले मारे तैयो। बहुत भए गेलै, भूख लागि गेलै, आब खा लेलियै। पेट का भरि गेल छै। अपन जे छै से भूख लागल रहै छै। नीक नीकसँ ओतै ओही छल आसानी। सुनू, कहै छी काल्हि खन जे छै से हमर भाय आबै छै, घरमे टोटल सामान जे छै रहना चाही। किया, अहाँके नैहरामे दालि चाउर सठि गेल छै तऽ आबैया? फेर चालू भए गेलै। कहलियै जे खाइ लए दै छियै, रास नहि आबै छै, हँसी खुशी रास नहि आबै छै।